प्रसाद हाथ में आग गाम पर में रजिस्ट्री कऽ देते जाके। हाँ, एकठाम घटना बड़ा देखल बात कहि रहल छी। पंडित के लोग हौवा बुझि गेल छी, मंदिर के पुजारी के हौवा बुझि गेल छै लोग। अरे भगवान के पार्षद छथिन, भगवान से बेसी आदर अहाँके करऽ पड़त हुनकर, तखने भगवान के दर्शन अहाँके हैत। एकठाम आँखिक देखल बात, पुजारी जी मंदिर पर प्रसाद बटैत रहथिन और पोखरि के घाट पर बैसल लोग सब, हमरा तो प्रसादे नहीं भेटल। ई प्रसाद के तरीका छियै? प्रसाद की छियै? जाके मांगू, याचना करू, सरकार हमरो दिअ, हमरो दिअ सरकार। आ जखन प्रसाद हाथ में आबि जाए तो बुझिए भगवान आबि गेला, हुनका मस्तक से लगाबी और तखन प्रसाद के पाबी। हमर सब जीवन में कते भाग्य से कहू, हमरा सबके गाम में हमर दादी माँ के मामा, हमर दादी माँ के नानी गाम सेहो महिनाथेपुर, आ अपनो गाम महिनाथे, नानी गाम सेहो महिनाथेपुर। मामा जी रहथिन गोलोकवासी श्री सीताराम झा जी, सरकार के गुरु भाई। हुनका एहिठाम जे भगवान के जे भोग लगै छलनि ओ के लगा सकै, भगवान के सेवा ओ के कऽ सकै। तऽ हमरा हमर बड़का भाईजी में दुनू गोटे में झगड़ा भऽ जाइ छलै। संक्रांति के हमरा एहिठाम कीर्तन होइ छलै तऽ ढोल जाइ छलै, योनी के लेल ढोल जाय, तऽ पहुँचाबै काल में दुनू भाई में मारि भऽ जाय, तऽ हम जायब तऽ हम जायब। किया? तऽ मामा बड्ड मिश्री दै छलखिन, छाली दै छलखिन, ताहि दुआरे ओहि प्रसाद खायके लेल मारि करिए जे प्रसाद खायब। ओ प्रसादक फल छियै, अहाँ देख रहल छियै, ओहि प्रसादक फल छियै। तैं गीता में लिखल छै, प्रसादे सर्व दुखानाम हानि रस्य उपजायते, हानि रस्य उपजायते। हमर एकटा माताजी सेहो एतऽ बैसल छथिन, बिहनगर के हमर माँ, बड़ी माँ। बड़ा पप्पा के नियम रहनि, 4 बजे भोर में सब दिन ओ सुंदरकांड पाठ करै छलखिन। 4 बजे भोर। भगवान हनुमान जी महाराज के अनन्य भक्त, भगवान के प्रसाद भोग लगैन तो बड़ी माँ ताकि के दै छलखिन प्रसाद। नटवर कतऽ है? ओहि प्रसाद के चमत्कार छै। आ प्रसाद के यदि भगवान बुझि के प्रसाद पाबऽ लगबै ने, अहाँके जीवन में कहियो दुख दर्द नहीं रहत, हमेशा याद राखू। चरणामृत के साक्षात भगवान बुझि के। लेकिन लोग के देखबे अहाँके देह पर छीट लेत, ओ पीते की पीते तहन भीतर ठीक हेतै प्रसाद चरणामृत। अच्छा, व्रत केने छी, टूटि जायत। शास्त्र में लिखल छै प्रसाद से और चरणामृत से व्रत नहीं टूटे छै। जहाँ कि नारद बाबा पेलखिन, भक्ति आबि गेलनि हृदय में, आब एते उत्कंठा भऽ गेलनि, दिन राति कनित रहै छथिन, कनित रहै छथिन हरदम। भेलनि गुरुजी के जे कहीं प्राण नहीं छूटि जाए, ओ प्राण रखे के लेल मंत्र दऽ देलखिन। आब तऽ महाराज नाचऽ लगलखिन, कीर्तन करऽ लगलखिन, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय। संकीर्त्यमानम मुनिभिर्महात्मभिर्, संकीर्त्यमानम मुनिभिर्महात्मभिर्, भक्ति प्रवृत्तात्म रजस्तमोपहा, भक्ति प्रवृत्तात्म रजस्तमो, गोविंद जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल। गाइए प्रेम से। गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद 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 जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय। खूब भगवान के कीर्तन करै छथिन। लेकिन एक दिन महात्मा जी के जायके अवसर आबि गेलनि, बड्ड कानऽ लगलखिन चरण पकड़ि कऽ। महात्मा जी कहलखिन, राम बोला जी, अहाँके माँ छथि, आ देखै छियै माँ कानि रहल छथिन। माँ जे देखलखिन जी कोन कर्म केलहुँ, कथा सुनै लए गेलहुँ, बेटा बाबाजी, बेटा आतंकवादी भऽ जाओ टेंशन नहि, बेटा उदंड भऽ जाओ टेंशन नहि, लेकिन कहीं यदि चानन तिलक तिलक केलकै खलबली मचि जाइ छै। नहि मचि जाइ छै? जल्दी से बियाह करा, नहीं तऽ बाबाजी भऽ जेतौ। आब तऽ महाराज महात्मा जी मना केलखिन। नारद जी घरे में रहि गेलथि, प्रेम से भजन करै छथि, भगवान से प्रार्थना करै छथिन, या तऽ हमरा माँ के भक्ति दऽ दियौ जे हमरा संगे ओहो भक्ति करा, नहीं तऽ लऽ जाइयो। केओ कहते जे हमर माय चलि जाय, लेकिन जे भक्ति में कंटक है तो हुनका रहने बिन रहने के रंग। भगवान सुनि गेलखिन। भगवान भक्ते टाक तऽ सुनै छथिन सबसे बेसी। एक दिन माताजी जाइत रहथिन दूध दुहै लए, साँप काटि लेलकनि। माताजी राम नाम सत्य है, लोक सब कहलकनि, आहा, भीतर से गदगद भऽ गेलखिन। भक्ति में देखियो हमरा जे अवरोध रहे से छूटि गेल। तुरंत क्रियाक्रम कऽ के विदा वाला उत्तर दिस गुरुजी के ताके तऽ गुरुजी तऽ नहि भेटलखिन। एकटा वटवृक्ष के नीचा में बैस के भजन करऽ लगलखिन, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। प्रेम से भजन कऽ रहल छथि। अचानक हृदय में भगवान राधा गोविंद प्रकट भऽ गेलखिन झांकी लऽ कऽ। आब तऽ दहो बहरी के दर्शन कऽ के, लेकिन अचानक बिजलोका चमकलै अलक्षित। नारद जी दौड़ऽ लगलखिन, कानऽ लगलखिन, हे ठाकुर जी, एहन निर्मोही केना भऽ गेलियै अहाँ? यदि अहाँके नहि दर्शन देबाक रहए तऽ चस्का किया लगेलहुँ हमरा? भगवान कहलखिन, नारद जी, अविपक्व कषायाणाम दुर्दर्शोहम कुयोगिनाम हंतान जन्मनि भवान माम द्रष्टुमिहारहति। हे नारद जी, अहाँके हम ई रूप माधुरीके दर्शन एहि दुआरे करेलहुँ जे ई विश्वास भऽ जाय जे भगवान दर्शन दै छथिन, लेकिन अखन अहाँ परिपक्व नहि भेलहुँ। भजन करू, भजन करू। अपना इस ओहिठमा की होइ छै, एके दिन केलहुँ वएहमे भऽ जेतै। अच्छा, लोको सब कहै छै चानन कंठी तऽ लऽ लेलै, तखन तक मोन कहाँ बदललै ने? एक दिनमे बदलतै? अहाँ लगमे कोनो दवाइ है मोन बदलैके? एहि दुनियामे छै मोनके बदलै वाला कोनो दवाइ आइ तक बनलै? एतस्मात् परम किंचि मन शुद्धि न विद्यते। बिना भागवत सुने व्यक्ति के मन नहीं बदल सके, बिना नाम जप के ने मन एक जन्म से, एक जन्म में संभव नहीं छे। माता जी, जखन भरत जी महाराज के एक जन्म में नहीं भेलनि तऽ केना हेतै से कहू। एक बेर हम सरकार से पुछलियनि बत्थे घाट पर में, सरकार, यदि एहि जन्म में ओ वैष्णव भेला के बाद ओ बात पूरा नहीं होय भजन, तखन की हेतै? सरकार कहले जे फेर से जन्म हेतनि हुनकर, वएह कुल भेटतनि, वएह गुरुजी भेटथिन फेरो। हम कहलियै, सरकार, यदि फेर नहि होय तऽ? कहलखिन तेसर बेर पुनः जन्म हेतनि, पुनः दीक्षा भेटतनि आ 3 फुके चानी तेसर बेर करैये टा पड़तनि, हुनकर उद्धार हेबे टा करतनि। नहीं एक बेर में हेतै तऽ तेसर बेर में होइत होइत। ई हमर अहाँके भाग्य है। ई भजन करे के लेल देखियो अवसर भेट गेलै, खूब मोन से भजन करू, खूब मन से भजन करू। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। देवर्षि नारद जी राम बोला छथिन, हुनकर मृत्यु भऽ गेलनि। पुनः जखन सृष्टि भेलै तऽ देवर्षि नारद जी के रूप में भगवान जन्म देलखिन, वीणा देलखिन, देवदत्ता मिमाम वीणाम ब्रह्मस्वर विभूषिताम। आ ओहि वीणा पर में कीर्तन करैत राधे कृष्ण त्रिभुवन में घूमैत रहै छी। और देखियौ व्यास जी, एहि कीर्तन के प्रभाव से हमरा राक्षसो कुर्सी दै छथि बैसै के लेल आ देवता सेहो दै छै। दै छथिन कि नहि? कंस सेहो चेला छथिन आ वसुदेव जी सेहो चेला छथिन। इएह नारद बाबा के छनि। कीर्तन करबै तऽ सब सम्मान करत, कीर्तन करैत रहियौ। व्यास भगवान सबटा काज केने रहथि, लेकिन मंत्र नहि लेने रहथि अखन तक, असली गुरु नहि भेटल रहथिन अखन तक। देखियौ, भगवानों को गुरु बनबऽ पड़लै। सरकार कहै छथिन जे वेद व्यास भगवान दीक्षा नहि लेने रहथि, तखन देवर्षि नारद जी दीक्षा देलखिन, द्वादश तिलक कंठी देलखिन। कानमे मंत्र देलखिन, मंत्र दैत देरी सबटा चिंता दूर भऽ गेलै। यदि मंत्र एलाके बादो अहाँके चिंता है तऽ बुझियौ अहाँ विश्वास नहि है गुरुजी पर। जाके मंत्र दीक्षा देलखिन तऽ भक्ति महारानी प्रकट भऽ गेलखिन सामनेमे, संपूर्ण भागवत प्रकट भऽ गेलखिन। 4टा श्लोक देलखिन भागवत के। व्यास भगवान ओहि 4 गो श्लोक के 18,000 बना देलखिन। कते बना देलखिन? आब सोचै छथि एकर प्रचार केना हेतै, हम तऽ बूढ़ भऽ गेल छी। तखन याद एलनि जे हमर जे बच्चा सुखदेव जी जे बाबाजी भऽ कऽ जंगल चलि गेला, वएह टा ई प्रचार कऽ सकै छै। एकटा चेला के 2टा श्लोक देलखिन आ कहलखिन जाके ओहि बाबाजी के कान लगमे कनि प्रेम से बजबै जाओ। जाके जंगल गेलखिन बड़ा प्रेम से, बरहा पीडम नटवर बपु कर्णयो कर्णिकारम विव्रतवास कनक कपिसम बैजयंतीम च माला रंध्राण वेणो रधर सुधया पूरयण गोप वृंदैः वृंदारण्यम स्वपद रमणम प्राविशद गीत कीर्ति अहो बकीयम स्तन कालकूटम जिघांसया पायदप्य साध्वी लेभे गतिम धातृचितां ततोन्यम कम्बा दयालुम शरणम ब्रजेम। कि जाकि 2टा श्लोक सुनलखिन, आगू एकर व्याख्या करम। ई सुनैत रही सुखदेव जी महाराज अहम ब्रह्मास्मि के रट लगबैत रहैत, सब किछु छोड़ि कऽ निर्गुण ब्रह्म के छोड़ि कऽ सगुण ब्रह्म के दिस दौड़ गेलखिन। आबि गेलखिन व्यास भगवान लगमे, 18,000 श्लोक देलखिन और वह राजा परीक्षित के कथा सुनेलखिन। शौनक जी महाराज कहलखिन आप हमरा ई कहू जे राजा परीक्षित के जन्म केना भेलै। हिनकर जन्म के चरित्र सुना रहल छथिन। यदा मृधे कौरव सृंजयानाम वीरे स्वतो वीर गतिम गतेषु वृकोदरा विद्ध गदा विमर्श भग्नोरुदंडे धृतराष्ट्रपुत्रे। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। महाभारत के अंत में चलू, युद्ध भ रहल छै कौरव और पांडव में। 18 दिन भैया भीम के गदा के प्रहार से एहि पापी दुर्योधन के जांग छत विछत भ गेल। जांग के तोड़ि देलखिन। वह जांग जे जांग पर में द्रौपदी के कहलखिन नग्न क के बैसाओ। भगवान के इशारा पर मारलखिन गदा, जंघा टूटि गेलै। दुर्योधन कराहि रहल छथि, विलाप कऽ रहल छथि, लेकिन केओ पानि पियनहार नहि। भगवान कहलखिन छोड़ि दियौ पापी के, चलू। विजयश्री के उत्सव मनायल गेलै महाराज। ओहि दुर्योधन की दशा के देख के अश्वत्थामा के बड़ा क्रोध एलनि और अश्वत्थामा आइ प्रतिज्ञा करै छथि जे पांचों पांडव के वध जरूर करब हम। पांचों पांडव के वध करे लए विदा भऽ गेलखिन। फिर सोचै छै जे दिन में नहीं हाथ मारल, सामना सामनी युद्ध नहीं कऽ सकै छी, सूतल जखन रहता पांचों पांडव तखन मारि देबै। और इमर सब विजयश्री मना के जब चलू शयन करे लए, भगवान कहलखिन आइ शयन नहीं करबाक छै धर्मराज जी। भैया हमर इच्छा है जे आइ राति में जमुना नदी के कात में जाके सब गोटे बिहार करितौं, भ्रमण करितौं, कियाकि बहुत दिन से खुला हवा के श्वास नहीं लेलहुँ, कनि चलू एक रति अभी गंदगी से बाहर चलू। भीम कहलखिन सरकार 18 दिन से ढंग से खेने नहीं रही, आइए तो दिलिए ओवरलोड भोजन, आ अहाँ कहै छी आइए घुमै लए, आब तऽ सुतैके मन करैए। भगवान कहलखिन किछु नहि, यदि बेसी भोजन करा जाए तऽ ओकर सबसँ बढ़िआँ उपाय छै शतम भोजनांते शतपदम गच्छेत। कखनो भी भोजन यदि करी तो सीधे जाकर पैर नहीं रही, भोजन केला के बाद 100 कदम चलबाक चाही कम से कम। राति में यदि भोजन करी तो प्रयास करी कि भोजन केला के 1 घंटा के बाद शयन करे ले जाए। अहाँ सुति रहबै, मशीन सुति रहतै, आ मशीन सुति रहतै तऽ भोजन ओहिना पेटमे रहत। तहन कहतै लोक गुड़ गुड़ करैया, गुड़ गुड़ करैत रहत। भोजन के बाद 1 घंटा शयन नहीं करना है, ई नियम छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भीम की करता? भगवान का आदेश छनि, 100 गोटे के लाग। भगवान तऽ बुझै छथिन हमर भगत पर विपत्ति आयल है। अश्वत्थामा सामान्य व्यक्ति ने, रुद्र अवतार, महादेवे के अवतार रहथिन अश्वत्थामा। हुनका एकदम रहनि पावर जे एक राति में ककरो मारि सकै छै। तो आब तऽ महाराज पांचों पांडव घूमै लए चलि गेलखिन। अश्वत्थामा शिविर में प्रवेश केलखिन। ओ देखलखिन 5 गो सिंहासन लागल रहे। ओ पांचों बेटा द्रौपदी के भेलनि इएह छियै, गर्दन काटि के अन्हार में झोरा में लऽ के आबि के दुर्योधन के देखै लए देलखिन। दुर्योधन सबके चिन्हैत रहथिन, ई पांचों पांडव ने, पांचों पांडव के बेटा। दुर्योधन कानऽ लगलखिन, अश्वत्थामा हमर वंश के बर्बाद कऽ देलक, हमरा दुश्मनी पांडव से रहे, पांडव के बेटा से नहीं। आब तऽ हमरा पिंडो दान नहीं भेटत, नहीं केओ तर्पण करत, आब तऽ हमर जीवन नरक भऽ गेल। और ई कहैत प्राण छूटि गेलनि हुनकर। भोर जखन भेलै तऽ द्रौपदी महारानी जे कनि जाके बौआ सबके उठा दै छी, कियाकि 18 दिन से बौआ सब युद्ध करैत रहे। जा कनि जगा देबै तऽ सबेर सबेर कनि स्नान कऽ लेत, तऽ कनि नीक नुकुत खाइ लए देबै बौआ सब। ओ जाके एलखिन ओहि कक्षमे, ओहि घरमे, पूरा घर खून भरल, बेटाके मुंड कटल पड़ल। द्रौपदी महारानी खसि पड़लखिन नीचा। माता शिशूनाम निधनम सुतानाम निशम्य घोरम परितप्यमाना। द्रौपदी के चित्कार सुनि के पांचों पांडव दौड़ गेलखिन। ककरो बर्दाश्त नहीं होइ छनि दृश्य देख कऽ। एहि संसार में एहिसँ पैघ कष्ट नहि, एहिसँ पैघ कष्ट। लोक कहै छै माय हमरा लेल की केलक, मायके कर्जा लोक नहि चुका सकै। अपन रक्त पिया पिया के माय जवान करै छथिन बच्चाके, दूध नहि यौ। हमरा अहाँके देहमे जे खून है ओकर रंग लाल छै, और मायके छाती से जे खून बहै छै ने उज्जर होइ छै, बस एतनी अंतर छै। ओ दूध नहि छियै, ओ खून छियै। भोजपुरी में बड़ा एकटा सुंदर बात कहै छथिन प्रेमभूषण जी महाराज, माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली, माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली, कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली, माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिले, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिले। नमहर कैली पोस सियान हो, नमहर कैली पोस सयान ओ, नमहर कैली पोस सियान, छुपा के सब आपन अरमान, नमहर कैली पोस सियान, छुपा के सब आपन अरमान। अपन सबटा सहनता के समाप्त कऽ के अपन धिया पुता के पोसै छै। अपना कोरा में नुकैली माई सबटा दर्द छुपैली, अपना कोरा में नुकैली सबटा दर्द छुपैली। माई के का जैसन माई के कोरा जैसन दुनिया में रजाई ना मिली, माई के कोरा जैसन दुनिया में रजाई ना मिले, मिल जाए सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिले। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली, माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिले, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिले, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली, सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिले। द्रौपदी महाराज, द्रौपदी महारानी कानऽ लगलखिन। राधे, भगवानों के बड़ा कष्ट भेलनि एहि बात के। पांचों पांडव के जखन पता चलनि जे अश्वत्थामा ई कृत्य केलनि तऽ आक्रमण केलखिन, भयंकर युद्ध भेलै दुनू गोटे में, ब्रह्मास्त्र तक के संधान केलखिन, लेकिन भगवान के सामने में कते काल ब्रह्मास्त्र। अर्जुन बंदी बना लेलखिन, लेकिन बंदी बनेला के बादो मारे के मोन नहीं भेलै। अर्जुन केहन धर्मात्मा छथि जिनकर बेटा के मारि देलखिन, पांचों बेटा के, उनका मारे के मोन नहीं भेलै। द्रौपदी लग में लऽ गेलखिन सब गोटे, द्रौपदी महारानी के पांचों पुत्र मरल छनि, लेकिन द्रौपदी महारानी देखलखिन जे आइ साक्षात द्रोणाचार्य आबि गेला द्वार पर। पिता के मरला के बाद पिता के आत्मा पुत्र में प्रवेश कऽ जाइ छै, तैं हुनकर नाम आत्मज छियनि, आत्मा वे जायते इति आत्मज। सब देखलकै अश्वत्थामा, लेकिन द्रौपदी देखलखिन स एष भगवान द्रोण। जखन देखलखिन अश्वत्थामा के हाथ में डोरी बान्हल, आँखि से नोर बहऽ लगलनि, कहलखिन स्वामी जे ब्राह्मण देवता के द्वार पर एला पर माला हुनका अर्पण करै छी, आरती उतारै छी, आयो ब्राह्मण देवता के जानवर जकाँ बनने छी। मुच्यताम मुच्यताम एष ब्राह्मणो नितराम गुरुः। ब्राह्मण चारू वर्णक गुरु छियै, खोलू इनका, खोलू जल्दी से, खोल दियौ। भीम कहलखिन द्रौपदी ई बेटा के मारलक, कहलखिन इहो ककरो तऽ बेटे छथिन, इहो किनको बेटे छथिन, और आइ ओ कष्ट हम बुझै छी जे बेटा के मरला पर की होइ छै, ई सब नहि बुझि सकैया। आइ हिनका मारबनि तऽ गुरुबनि के कतेक कष्ट हेतनि से सोचियौ। अरे हमरा तऽ अखनो 5 गो पति छथि, लेकिन अहाँके गुरुबनि के तऽ स्वामी चलि गेलखिन। जे गुरुजी अहाँके सबटा धनुर्वेद के ज्ञान देलनि, जिनकर कृपा से हस्तिनापुर के गद्दी भेटल, तिनकर बेटा के मारि देबनि, छोड़ि दियौ। केहन दयालु छथिन द्रौपदी महारानी से देखियौ, एकरे नाम छियै दयालुता, एकरे नाम दयालुता छी। भक्ति में यदि दया नहीं है तो भक्ति भक्ति नहीं है। और भक्ति के एकटा सबसे पैघ गुण छै क्षमा, केहनो अपराध हो क्षमा कऽ दियौ, भगवान प्रसन्न भऽ जेतै। आब प्रश्न उठै छै अर्जुन के प्रतिज्ञा छनि, भगवान कहलखिन ब्रह्म बंधुर न हंतव्य, ब्राह्मण के वध नहीं हेबाक चाही, आतताई बधारहण, आतताई कोनो जाति के हुए ओकरा मारे में दोख नहीं। अर्जुन कहलखिन सरकार कनी सोझगर गप कहियो, एकटा की करबाक चाही, हरदम टेढ़के गप रहैया। भगवान कहलखिन हम तऽ कहलहुँ आतताई के वध, ब्राह्मणक वध नहीं। जे उच्च कुल में जन्म लऽ लेलखिन हुनकर वध मृत्यु दंड नहि शास्त्र कहै छथिन, तऽ की करबाक चाही। अचानक स्मरण एलनि अर्जुन के, अर्जुन तुरंत हुनकर माथा के केस काटि देलखिन, मणि निकालि लेलखिन, फिर से बाहर कऽ देलखिन। ब्राह्मण के मृत्युदंड किया नहीं? गरुड़ पुराण में देलखिन है, जाति सतेषु लभते भुवि मानुषत्वम तत्रापि दुर्लभ तरम खलु भो द्विजत्वम। संसार में 100 प्रकार के मनुष्य के जाति छथिन, जिसमें सब श्रेष्ठ जाति छथिन ब्राह्मण। ब्राह्मण तन सामान्य नहीं, भागवत में लिखल छै ब्राह्मण तुल्येर भूत मन्यत, ब्राह्मणक तुलना नहीं छै, लेकिन कखन जखन वो अपना अस्तित्व पर रखे तखन। लेकिन एगो ब्राह्मण सब की की खा रहल छै, की पी रहल छै, तकर कोनो विचार नहि छै। शुक्राचार्य कहलखिन अगर प्रमादो अवस्था में ब्राह्मण दारू पी लिया तो ओकर प्रायश्चित नहीं छै। प्रमाद मने भेलै पागल। लेकिन देख लियो की स्थिति छै। तो कहलखिन महाराज एहन उच्च कुल में जन्म ले वाला व्यक्ति के मृत्यु दंड अगर भेट जेतै तऽ ओकरा केना बुझेतै जे हम पाप केलहुँ तकर सजा की भेटत। मृत्यु तऽ भऽ गेलै चटमंगनी पट बियाह, लेकिन जखन ओकरा देश निकाला भेटतै, समाज से बहिष्कृत हेतै, तो जावे जीते ताबे मरिते रहते एक एक दिन। आइ तक अश्वत्थामा मरि रहल छथि ने, रोज रोज भटक रहल छथि ने भगवान के श्राप से, कियाकि ओ मरि नहि सकै छै। एते कष्ट होइ छै जो कष्ट केओ बाँटि नहि सकै छै। मनी निकालि लेलखिन। राधे पर रिपीट कम करी हल्का। भगवान आब सबके सांत्वना देलखिन, क्रियाकर्म कयल गेलै सभक, राजगद्दी पर राज तिलक कऽ देलखिन। आब भगवान कहलखिन आब हमरो जाय दिअ, बड्ड दिनसँ हम अहाँके टाइम देलहुँ, आब हमरो घर परिवारक लोक सब तकैत हेथिन हमरो, आ डिपार्टमेंट तऽ कम सम नहि छै, 16,108 टा तऽ पटरानिये सब छथिन, माताजी पिताजी परिवार एकटा रहै छै से तऽ एतेक एतेक रास। लेकिन किनको नहि मोन छनि जे भगवान चलि जाथि, सब पकड़ऽ लगै छथिन, लेकिन भगवान सबसँ छोड़ा कऽ भगवान रथ पर बैस गेलखिन। आ विदा हेथिन भगवान, इमर ओ अश्वत्थामा जिनकर अपमान भेलनि ओ की केलखिन, बड़ा कष्ट भेलनि। ओ देखलखिन जे हमर एते घोर अपमान, एहि पांडव के निर्वंश कऽ देबै हम, और अखनो एकटा वंश बाकी छै, वंश बीज। अभिमन्यु के पत्नी उत्तरा मैया के कोख पर ब्रह्मास्त्र चला देलखिन। भयंकर ब्रह्मास्त्र ओ कोख पर में चलि गेलनि। उत्तरा महारानी दौड़ के भगवान के शरण में आबि गेलखिन। पैर पाहि महायोगिन देव देव जगतपते, नान्यम तद भयम पश्ये यत्र मृत्यु परस्परम। द्रौपदी महारानी, सुभद्रा महारानी, कुंती महारानी सब छथिन, ओहि बीच में दौड़ गेलखिन, भगवान के चरण पकड़ के कानऽ लगलखिन, हे नाथ हमर मौत भऽ जाय हमरा कोनो कष्ट नहीं, हम तऽ मरले छी, जे दिन बर मरि गेला ताहि दिन हमहूँ मरि गेलहुँ, लेकिन हमरा कोख में जे बच्चा है ने ओकरे बचबै दुआरे अखन तक प्राण रखने छी हम। अरे यदि बच्चा मरि जेतै तऽ कलंक अहाँके लागत। 18 दिन तक रथ के सारथी बन के जे रथ के चलेलिए वंश के रथ टूटि जेतै। भगवान देखलखिन उत्तरा मैया के भक्ति, कोख में प्रवेश कऽ गेलखिन और भगवान अपन सुदर्शन चक्र से ओहि ब्रह्मास्त्र के शांत कऽ देलखिन। राजा परीक्षित के रक्षा कऽ के भगवान बाहर आबि गेलखिन। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान। आब महाराज कुंती महारानी आबि गेलखिन हाथ जोड़ के। माँ कुंती आइ तक जीवन में कहियो भगवान से किछु नहीं मंगलखिन, किछु नहीं मंगलखिन, लेकिन आइ आबि के पैर पर खसि के कहलखिन हे नाथ, हे श्याम सुंदर, कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। यदि चाहे छी जे जीवन में यह जीवन में भगवान दर्शन दऽ दैत, ई जे मंत्र छै तकरा रोज जप करू, भगवान निश्चित दर्शन देतैत। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो। भगवान कहलखिन दीदी अहाँ ई गंगा के उल्टा किया बहा रहल छियै? अहाँके हम भायके बेटा छी कृष्ण, अहाँके गोविंद छी हम, अहाँके भातिज छी हम, अहाँ हमरा भगवान किया बना रहल छी? अहाँके कोन एंगल से लागि रहल छी भगवान से हमरा कहू? कतौ से लगै छी मुँह कान कारी खटखट, अहाँ कहै छी भगवान? हैं भगवान लगै छी अहाँके हम? कहलखिन लगै छी भगवान हमरा। कहलखिन नहीं नहीं हम भगवान नहीं। कहलखिन हमरा लगमे झूठ नहीं बाजू। नमः पंकज नाभाय नमः पंकज मालिने। ई कहू कृष्ण अहाँके नाभि कमल पर में ब्रह्मा जी प्रकट होइ छथि ने? ब्रह्मा जी संपूर्ण जगत के सृष्टि करै छथि कि नहि करै छथि से हमरा भगवान मोरी नीचा कऽ लेलखिन। बहुत स्तुति केलखिन हँ। कहलखिन हमरा से पैघ भाग्य ककरा हेतै। देखियौ, ध्यान दियौ बात पर में, कतेक कष्ट भेलनि जीवन में, आ से कहै छथिन हमरा से पैघ भाग्य ककर हेतै। हमरा जीवन में डेग डेग पर अहाँ हमरा संगे छी। एहन भाग्य देवकियो के नहि भेलनि जते भाग्य हमरा भेल। कखन अहाँ हमरा संगे नहि छी, हरदम हमरा संगे छी। अहाँ हमरा कहै छी भगवान तकिते नहि छथिन। मनुष्य जीवन भेट गेल, भगवान के नाम कीर्तन करे लए भेट गेल, गुरुजी भेट गेलथि, सरकार भेट गेलथि, भजन भागवत भेट गेल, एहिसँ बेसी और की भगवान तकता। कुंती महारानी के भक्ति पर भगवान प्रसन्न भऽ के कहलखिन, दीदी आइ हम जा रहल छी, आब हम कहिया आयब नहि आयब तकर कोनो गारंटी नहि छै। अहाँ हमरा से किछु मांगि लिअ, अहीं टा एहन चीज हमरा से कहियो किछु नहि मांगू। कुंती महारानी के मोन गदगद भऽ गेलनि, आइ हमरा गोविंद हमरा दै के लेल देखियौ मोन बना लेलखिन। गोविंद श्याम सुंदर हमरा देबै, कनि डाँर कसि लिअ, आइ दीदी से भेंट भऽ गेलै। दीदी मांगऽ लगै छै तऽ देखै छियै ने, अंगना में जखन अबै छै मुरन तुरन में दीदी सब तऽ केहन मांगै छै। दीदी साहेब भाज लागि गेलै अहाँके, मांगू मांगू। कहलखिन तऽ भागब नहि ने, नहि भागब, एकटा चीज दऽ दिअ हमरा। विपदः सन्तु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यत् स्यात् अपुनर्भव दर्शनम। यदि हमरा देबऽ चाहै छी वरदान तऽ एकेटा वरदान दिअ जे हमरा जीवन में डेग डेग पर कदम कदम पर संसार के सबटा विपैत भेटैत रहे, हमरा संसार के सबटा दुख दर्द हमरा भेटे। भगवान पाछू हटि गेलखिन, दीदी ई की कहि रहल छी अहाँ हमरा, अहाँके सुख हुए ओहि लेल हम ड्राइवर बनि गेलहुँ, सारथी बनि गेलहुँ, और अहाँ कहै छी विपैत दिअ हमरा। कहलखिन हाँ गोविंद विपैत दिअ हमरा, कियाकि हमरा बुझल है जकरा सुख भेट जाइ छै, जकरा खूब धन सम्पत्ति भेट जाइ छै, जकर उच्च कुल में जन्म भऽ जाइ छै, ओकरा मुँह से भगवानक नाम नहि निकलै छै, ओकरा भक्ति नहि कयल होइ छै। भक्ति तऽ विपैते मे होइ छै। भजन जते प्रेम से अहाँके विपत्ति में कयल हैत, शरीर में जखन रोग रहै छै तखन जे लोग भगवान के पुकार करै छनि, ओहन पुकार बेसी लोक एसी रूम में नहि होइ छै। घूर लग में जाके बैसियो, जाड़ मास छियै, जॉब कयल हैत, जा कि कनी काल बैसै छै लोकके नींद लागि जाइ छै। कहियो प्रेम सकबे राधे राधे, कहियो सब गोटे लगै छी सेना सब गोटे भूखायले छी 10 दिन से। कहलखिन महाराज हमरा विपत्ति चाही, दुख में सुमिरन सब करे सुख में करे न कोई, और जौ सुख में सुमिरन करे तो दुख काहे को। अच्छा एकटा बात कहू, भगवान लगमे दुख छनि, सूर्य भगवान लगमे अंधकार छनि, ई जे बॉल जरै छै तऽ अन्हार छै कि इजोत? भगवान लगमे सब किछु छनि, भगवान सब किछु दऽ सकै छथि, लेकिन एकटा चीज नहि दऽ सकै छथि कि ओ दुख नहि दऽ सकै छथि ककरो, कियाकि दुख छनि ने हुनका लगमे। तखन दुख एलै कतऽसँ? दुख अपन कमायल छी, अपन सृष्टि दुख छी, भगवान तऽ आनंद छथिन। सो सुख धाम राम असनामा, अखिल लोक दायक विश्रामा। भगवान हंसऽ लगलखिन, भगवान के हंसी में माया छनि, कुंती महारानी बिसरि गेलखिन। आब तऽ भगवान रहि गेला हस्तिनापुर में। प्रात बने भगवान गेलखिन कुरुक्षेत्र, आ कुरुक्षेत्र में भीष्म पितामह 57 दिन से सुतल छथि बाण के सज्जा पर में। भगवान के प्रतीक्षा कऽ रहल छथिन। भगवान तऽ बहाना बनेलखिन जाय के, भगवान ओहिना चलि जेथिन बिना अपना भगत के दर्शन देने चलि जेथिन। भगवान 57 दिन से कीर्तन कऽ रहल छथि भीष्म पितामह। तीसरी लगल भगवान के कीर्तन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गोविंद चले आओ, गोपाल चले आओ, गोविंद चले आओ। कनी पुकार करियो प्रेम से। गोपाल चले आओ, गोविंद चले आओ, गोपाल चले आओ, गोविंद चले के सागर हो, घनश्याम चले आओ। करुणा के सागर हो, गोपाल चले आओ। हरि बोल। इस जग ने ठुकराया, बस तुमने अपनाया। इस जग ने ठुकराया, बस तूने अपनाया। इस जग ने ठुकराया, बस तुमने अपनाया। इस जग ने ठुकराया, बस तूने अपनाया। मैं शरण पड़ा तेरे, नंदलाल चले आ। मैं शरण पड़ा तेरे, हरि बोल। नंदलाल चले आ। गोविंद चले आ, गोपाल चले आ। गोविंद चले आओ, गोपाल चले आओ। हरि बोल। दर्शन की आशा है, चहु और निराशा है। दर्शन की आशा है, चहु और निराशा है। दर्शन की आशा है, जय हो। सब और निराशा है। दर्शन की आशा है, चहु और निराशा है। ये अखियां तरस रही, नंदलाल चले आओ। ये अखियां तरस रही, नंदलाल चले हरि बोल। गोविंद चले आ, गोपाल चले आ। गोविंद चले आओ, गोपाल चले आओ। गोविंद चले आओ, गोपाल चले आओ। गोविंद चले आओ, गोपाल चले आओ। करुणा के सागर हो, घनश्याम चले आओ। करुणा के सागर हो, गोपाल चले आओ। पांचों पांडव के लऽ कऽ द्रौपदी जी, कुंती जी के लऽ कऽ भगवान कुरुक्षेत्र में जाकर भीष्म पितामह के दर्शन केलखिन। युधिष्ठिर जी के मन में जे पश्चाताप छनि जे हमरे कारण ई भयंकर संग्राम भेलै, एतेक लोक मरले, तऽ बाबा भीष्म उपदेश कऽ के मन के पवित्र कऽ देलखिन। लेकिन जखन सबसँ भेंट घाँट कयल भऽ गेलनि, मरे काल में तऽ लोक सब अबै छै, बाबा किछु मोन है तऽ कहू, रसगुल्ला खेबै? भरि जीवन पानि नहि पिया तऽ मरे काल में रसगुल्ले खुआबै लए अबै छै। आ देखबै महाराज ओ जा कि रसगुल्ला ओहिकलामे तऽ मन चलैत रहै छै मुँह कान, तऽ लोक कहै छै हँ रसगुल्ला खेथिन, आ जा कि देलक मुँहमे अटकि गेलै साँस ओते खतम, तऽ लोक कहलक हे बेटीके हाथक रसगुल्ला खा कऽ मरलखिन, ओ तऽ मरलै बुढ़वा साँस बंद भेलै तैं। बड्ड मानदान करै छै मरे कालमे। गरुड़ पुराणमे कहलखिन ओ अपन लोक नहि, जे अंतकाल में व्यक्ति जान पहचान करे ला लोक कहै छै चिन्है छी, अंत में जन मरै के बेरा तहन लोक कहत, बाबा चिन्हलहुँ हमरा, जीवैत में नहि, मरै काल। गरुड़ पुराण में लिखल छै जे मरै काल में भगवान के नाम कीर्तन जे मृतक मरै वाला मरणासन व्यक्ति के लग में आबि के भगवान के जे पवित्र नाम कीर्तन हुनका सुनबै छथिन वएह असली बंधु बांधव छथि, नहि तऽ केओ असली नहि। ओहि लग में जाके कीर्तन कहियौन, बाबा सीताराम कहियौ, दादी माँ राधेश्याम कहियौ, ओ अपन लोग। जखन सब जान पहचान भऽ गेलै तऽ कहलखिन आब सब गोटे कनि हमरा आगू से हटि जाउ, कनि आब हमरा कनि गोविंद से गप कर दिअ। हे श्याम सुंदर, अहाँके दर्शन के लेल अखन तक हम प्राण के बचा के रखने छी, नहीं तो हम जे अपना जीवन में जे जे दुष्कर्म देखलिए तखने प्राण के त्याग कऽ लेबाक चाही। हमरा रहैत हमरा सामने में हमर पुतोह द्रौपदी के चीर हरण भेल, हमरा सामने में हमर पुतोह कुंती के वनवास देल गेल, लेकिन हम अपन प्रतिज्ञा के जंजीर में बान्हल रही। हे गोविंद, अहाँ के दर्शन के लेल हम एते काल सदैव देवो भगवान प्रतीक्षताम कलेवरम यावदिदम हिनोम्यहम प्रसन्न हासारुण लोचनो लसन मुखाम्बुजस ध्यान पथश्चतुर्भुज। हे नाथ, एकेटा मन में हमरा आकांक्षा है, केवल एकटा वरदान दऽ दिअ, हमरा जीवन में कहियो किछु नहि मंगलो अहाँ से। की लोक मंगै छै? बेटा भऽ जाए, संपत्ति भऽ जाए, बियाह भऽ जाए, या ने मंगै छै धन भऽ जाए, और किछु मंगै छै लोक। लेकिन भीष्म पितामह जीवन में कहियो नहि मंगलखिन हमर बियाह भऽ जाए, हमरा राजगद्दी भेटै, राजा के बेटा भऽ के बगल में जे राजा के असली बेटा ओ नीचा में, आ जे सब मूर्ख हो गद्दी पर में। लेकिन कहियो सेहनता नहीं भेलनि गद्दी पर बैसे के लेल, कहियो सेहनता नहीं भेलनि। संतान ले लोक मोन लहलाइत रहै छै, संतानक कामना नहीं भेलनि कहियो। एकेटा कामना जे मरे काल में गोविंद साक्षात सामने में ठाढ़ रहे। हे नाथ, हमर प्राण जाय के समय आबि गेलै, हमरा सामने में ठाढ़ रहू, प्रतीक्षा करू हमर। एते दिन हम अहाँके प्रतीक्षा केलहुँ, आब अहाँ हमर प्रतीक्षा करू। वेट फॉर मी, आब हमर प्रतीक्षा करू अहाँ। एते दिन अहाँके हम वेट केलहुँ, आब अहाँके वेट करऽ पड़त। भगवान कहलखिन जरूर। तऽ कहलखिन एना नहि, मुंह लटका के नहि, मंद मंद मुस्कान दे। इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर फिर प्राण तन से निकले। मंद मंद मुस्कान दे ठार रही हो सरकार। 11 टा श्लोक में स्तुति केलखिन भगवान के। इति मति रूप कल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभुमणि स्वसुख मुख भगते क्वचित विहर तुम प्रकृति मुवेयुषी प्रवाह। हे नाथ, हमर मृत्यु के समय नजदीक आबि गेल है। हमर ई जे बुद्धि है अहाँके नाम जप करैत करैत पवित्र भऽ गेल है। एकटा बात पूछू अहाँ सबसे, एहि दुनिया में ककरो सामर्थ्य छै जे कहि देतै जे हमर बुद्धि पवित्र है, हमर मन पूरा पवित्र 100% है, कहि सकै छियै कखनो? तऽ मारि नहि ने करबै आब ककरोसँ यदि केओ कहि देता। लेकिन भीष्म पितामह कहै छथिन भगवान से जे हमर ई मन पवित्र है, कियाकि भगवान के अलावा दोसर चीज कहियो कामने नहि केलखिन। सकल कामनाहीन जे राम भगति रसलीन, नाम सुप्रेम पीयूष हृदय तिनहि किए मनमीन। भगवान भगवान नाम, राधे कृष्ण राधे कृष्ण, एक अलावा दोसर कामना नहीं। ताहि दुआरे हे नाथ, हमरा लगमे आब कोनो चीज नहीं है जहाँ के देव, हमरा लगमे फूल नहीं है जहाँ के चढ़ायल। एकटा बात कहू, यदि फूल नहि रहत ने तैयो पूजा भऽ जेतै, वस्तु नहि रहत तैयो पूजा भऽ जेतै। कथी से पूजा भऽ जेतै? अपन ई मोन भगवान के दऽ दियौ। लेकिन हम हाँ भगवान लए माला अनै छी, भगवान के लेल मिठाइ अनै छी, लेकिन मोन दऽ देने छी कनियाके, मोन दऽ देने छी बरके, मोन दऽ देने छियै बेटा बेटीके, मोन दऽ देने छियै साउस पुतोहके। भगवान कहै छथिन ई चीज हमरा लगमे नहि है की? भगवान लगमे कोनो चीजके कमी छनि? भगवानके जे पटरानी छथिन ओ महारानी लक्ष्मी महारानी राधा रानी छथिन, हुनका लगमे कोन चीज नहि छै? भगवानके जे ससुर छथिन से छथिन समुद्र, संसारक सबसे बेसी सम्पत्ति समुद्रे लगमे छनि। भगवान लगमे कोन चीजके कमी छनि से हमरा कहू। भगवान लगमे एकटा चीजके कमी छनि, भगवानके मोन नहि छै। भगवान कहै छथिन अपन मन हमरा दऽ दिअ, लेकिन सब चीज दै छियनि, मोन नहि दै छियै। मोन कालमे तऽ कहबै हम ओकरासँ प्रेम करै छी, हम ओकरासँ प्रेम करै छी, हम ओकरासँ प्रेम, हे हम अहीं भरोसे छी, हम हे हम अहीं भरोसे जीबै छी, हम भगवानक भरोसे जी रहल छी, आदमीके भरोसे नहि जी रहल छी। विभीषण जी महाराज कहलखिन ने, श्रवण सुजस से सुनी आए हो प्रभु भंजन भववीर, त्राही त्राही आरती हरण शरण सुखद रघुवीर। सब किछु के छोड़ि कऽ अहाँके शरण में एलहुँ सरकार, सब चीज सबकर ममता ताग बटोरी। भगवान हृदय से लगा लेलखिन भीष्म पितामह जी के। भगवान के बड़ा दिव्य स्तुति केलखिन। ओ याद अबै छनि भीष्म पितामह के, जखन रणभूमि में आतंक मचा देलखिन भीष्म पितामह, एक दिन में 10,000 सेना के मारैत रहथिन और अर्जुन के पूरा देह में बाण मारि देलखिन भीष्म पितामह, एक एक अंग में। भगवान के टेंशन भऽ गेलनि जे कहीं हमर अर्जुन आब रहता कि नहीं रहता। अरे अर्जुने ने तखन युद्ध कऽ के की हेतै भाई। भगवान तुरंत उतर गेलखिन, रथ के चक्का के उठा के चक्र बना के दौड़ गेलखिन मारे के लेल। अर्जुन दौड़ गेलखिन, सरकार एना नहीं करियो, अहाँ प्रतिज्ञा केने छी रणभूमि में अस्त्र नहीं उठायब। कहलखिन नहीं कोनो प्रतिज्ञा नहीं, अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा, प्रबल प्रेम के पाले पर कर प्रभु को नियम बदलते देखा। आए नियम कानून का हटा दियो, आइ हम भीष्म पितामह के छोड़बै नहि। आ भीष्म पितामह प्रतिज्ञा केने रहथिन अहाँके हम अस्त्र उठा दे, तऽ भगवान रखे के लेल अस्त्र उठा लेलखिन। सूरदास जी महाराज लिखलखिन ने, आज जो हरिहीन शस्त्र गहाऊ, लाज राखो गंगा जननी को, शांतनु सुत न कहाऊ, पांडव दल सन्मुख है धाऊ, सरिता रुधिर बहाऊ, स्यंदन खंडी महारथ खंडो, कपि ध्वज सहित डुलाऊ। आय रणभूमि में आतंक मचा देबै हम, हमर प्रतिज्ञा के तोड़ दिलथि भगवान श्री कृष्ण, हुनको प्रतिज्ञा के तोड़ देबनि, कपि ध्वज के खंड खंड कऽ देबनि। ऐ रणभूमि में देखा देबै महाराज भीष्म पितामह के धनुष बाण प्रत्यंचा में की सामर्थ्य। की कहै छी अहाँ? आज व्योम भूतल तलातल में शोर होगी, सारे यक्ष देव किन्नर कोलाहल मचाएंगे, या तो चक्र सुदर्शन उठाएंगे या कायर कहा कर भाग जाएंगे। इति न करो तो शपथ मोहे हरि की, छत्री गति ही न पाऊं, सूरदास रणभूमि विजय बिनु जियत न पीठ दिखाऊं, आज जो हरिहीन शस्त्र गाओ। भगवान अस्त्र उठा लेलखिन। अब याद अबै छनि भगवान जखन दौड़लखिन ने तऽ मानू ई दुपट्टा खसि पड़लनि भगवान के चरण में, लटपटा गेलनि, धरती माता चरण पकड़ि लेलखिन, नाथ अहाँ एहन जुलूम नहि करियौ, अहाँ तऽ भक्त वत्सल छियै, भगत के रक्षक छियै, अरे अहाँके सुदर्शन चक्र तऽ दुष्ट के मारे ले जाइ छै, ओ भीष्म पितामह के परम भक्त छी। अर्जुन दौड़ के चरण पकड़ि लेलखिन। आयो याद अबै छनि भीष्म पितामह के, कहै छथिन कन्हैया ओ वएह छवि हमरा मन में बसल रहे आइ हम अपन प्राण रूपी पुष्प अहाँके सौंप रहल छी। अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे, उद्धार पतन अब मेरा है सरकार तुम्हारे। भीष्म पितामह अजर अमर भऽ गेला। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम श्याम, गाइए प्रेम से। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम हरि बोल, श्याम श्याम राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। गाइए प्रेम से। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। भगवान के नाम से श्रेष्ठ किछु नहीं। नाम जप करबे ने, जिन नाम जप करी छै, झोड़ी माला पर नाम जप।